आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छै कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी अपन प्रभु के वचनक अध्ययन करबाक लेल। अहाँक तऽ मालूम हैत कि हमरा सब अखन याकूबक पोथी के प्रथम अध्याय के देख रहल छी। आजुक दिन हमरा सब प्रथम अध्याय के 23 पद सँ लऽ कऽ 27 पद धरि देखब। एहि तरह हमरा लोकनि प्रभुक वचनक सीख रहलहुँ हेँ जे आजू के अध्ययन के आरंभ मात्र ने, प्रारंभ मात्र ने, मुदा हमरा सभक जिंदगी के आरंभ और प्रारंभ के विषय में सीख रहल छी। तहन हमरा संगे पद 23 के पढ़ियौक। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि आ नहि तऽ कोनो बात नहि, ध्यान दऽ कऽ सुनियौक, किएक तऽ जे केओ वचनक सुनऽवला होइक आर तकरा ऊपर चलऽवला नहि होइक तऽ ओ एहि मनुखक समान छथि जे स्वाभाविक मुँह दर्पणमे देखैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम याकूबक पोथी 1 अध्याय तकर 23 पदमे देखलहुँ हेँ। एकटा मनुख अपन मुखक आईनामे देख रहल छलाह और अपन वास्तविक स्थितिके बुझबाके प्रयास कऽ रहल छलाह। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि और आगाँ बढ़ी, एकटा बड पैघ नीक बात कहल गेल अछि कि आईना कहियो झूठ नहि बाजैत अछि। एहि बातक, एहि फेकड़ाक हमरा लोकनि बहुत बेर गामो पर सुनैत रहलहुँ हेँ। एखनो ई फेकड़ा बहुत पुरान नहि भेल अछि, लोग बाजैत छथि। रुचिकर वस्तु अछि कि ऐना कहियो झूठ नहि बाजैत अछि। एहि बातक प्रयोगक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे सेहो देखैत छी, अर्थात परमेश्वरक वचनमे देखैत छी। उदाहरणक लेल ओहिठाम बतौने छथि कि अहाँ ऐना देखैत छी, अहाँ अपन प्रतिबिम्बके अपन ऐनामे देखैत छी आ इएह देखैत छी जे अहाँ केहन लागि रहलहुँ हेँ, जे अहाँक वास्तविक स्थिति की अछि। दोसर गपमे अहाँक चेहरा केहन अछि, अहाँ केहन झलकैत छी, अहाँक वास्तविक स्वरूपके ऐना अहाँक सन्मुखमे राखि दैत अछि। आब अहाँ देखने होयब जे अब्राहम लिंकनक फोटो बनाबऽवला एकटा कारीगर छलाह। एहि फोटोके बहुत ठाम प्रदर्शित कयल गेल छलैक। ओहि फोटोमे बहुत बेर देखाओल गेल छल कि हुनका मुँह पर कतौ कतौ धब्बा पड़ल छनि आ कतौ कतौ धब्बा नहि पड़ल छनि। अर्थात एहि बातक ओ देखेबाके कोशिश कयने छलाह एकटा महान कलाकार, महान कारीगर, कि देखियौ कि जहिया ओ ठीक रहत आ कहिया ओ ठीक नहि रहत। अर्थात बहुत कालक बाद हुनका मुख पर धब्बा धब्बा जकाँ आबि गेल रहनि, पूर्व कालमे नहि छलनि। दोसर गपमे इएह भेल कि ऐना कहियो झूठ नहि बाजैत अछि, भने अहाँ देशक राष्ट्रपति किएक नहि छी। एकटा उदाहरणक लेल एहि बातक एहिठाम राखल गेल, प्रस्तुत कयल गेल। बैसबाके प्रयास कऽ रहल छलाह, मुदा ओ तऽ वएह छलाह जे ओ रहथि। ई सत्यमे और असत्यमे दुनू रूपे एहि बातक ओ प्रकट कऽ दैत अछि आ ओ अपन महिमाके प्रकट करबाक विचारमे नहि रहथि। अर्थात परमेश्वर अपन महिमाके प्रकट कऽ रहल छथि कि हम कोनो बातक बात बना कऽ नहि वा झूठ बाजि कऽ नहि, मुदा जे सत्य अछि ओहि सत्यक रूपे अहाँके आधारित सत्यमे स्पष्ट कऽ दैत छी। यह प्रक्रिया थिक प्रभुक वचन अहाँके बतौने अछि। अहाँ के थिकहुँ हेँ, आब जे किछु प्रभुक अछि आ जे वचन प्रभुक अछि अहाँ ओहि बातक बाजि सकलहुँ हेँ, तकरा निहरबाक आवश्यकता अछि। किएक तऽ आइना तऽ हमरा सभक आवश्यकताके, हमरा सभक वास्तविक अवस्थाके स्पष्ट कऽ दैत अछि, मुदा आइनामे देखनाइ खतरा सेहो अछि। अहाँ की बात ओ बता देत कि अहाँ आब कोन अवस्थामे छी, अहाँ आब एखन केहन झलकैत छी। मानि लियौ जँ अहाँ वृद्ध भऽ गेलहुँ हेँ तऽ आइना अहाँके बता देत कि अहाँ वृद्ध भऽ गेलहुँ हेँ आर आब अहाँ युवान नहि छी, आब अहाँ युवा नहि छी, आब अहाँ जवान नहि रहलहुँ हेँ। एहि दुआरे जे ओ अपना आपके देखक चलिक जाइत अछि आर तुरन्त बिसरा जाइत अछि जे ओ केहन छलाह। याकूबक पोथी 1 अध्याय तकर 24 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे खोलि लिअ याकूबक पोथी तकर 1 अध्याय तकर 24 पद। एहि दुआरे जे ओ अपना आपके देख कऽ चलि जाइत अछि आर तुरन्त बिसरा जाइत छथि जे ओ केहन छलाह। याकूब एहिठाम ओहि बातक उत्तर दऽ रहल छथि जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम ओहि पदमे देखने छलहुँ हेँ। अर्थात मनुख एहि बातक तुरन्ते बिसरा दैत छथि कि ओ केहन छथि आ हुनक वास्तविक स्थिति केहन छनि। अर्थात ओ सुनामी अखन छथि कि नहि, अर्थात हुनक अखन नाम एहि संसारमे सुनाममे छनि कि नहि, वा ओ कुनामी भऽ गेल छथि। क्रोध करऽमे सेहो सबके धीमा रहबाक अछि, परमेश्वरक आज्ञा छनि। एहिठाम याकूब एहि बातक ऊपर जोर जा रहल छथि कि बेसी ऐना देखलाक जरूरत सेहो नहि थिक। वास्तविक प्रयास अहाँ करबाक अछि जे अहाँ बहुत नीक दृष्टिकोणसँ लोकक देखियौक, ध्यान दियौक आ सुननाइ आरम्भ कऽ दियौक की तऽ परमेश्वरक वचन। तहन याकूब बाजि रहल छथि जे एहि तरहक प्रयास सर्वदा करल जा सकै छै, कयल जा सकै छै। वचनक ज्ञान सिखेबाक प्रयास अहाँ करियौक, जाहिसँ जतेक लोक निराश भऽ गेल छथि हुनका जिंदगीमे परमेश्वरक अद्भुत आशाके इजोत चमकैक आ जरैक। सकारात्मक भाव लऽ कऽ आगाँ चलियौक आ जे पवित्र बाइबिल एहि बातक विशेष रूपे ध्यान दऽ कऽ कहैत अछि, ओ बड्ड सकारात्मक विधाके परिचनात्मक विधामे बाजि रहल छथि जे प्रभुमे अहाँके ओहि कथा वस्तुके पराकाष्ठाक दिस लऽ जाइत अछि। हमरा सब गोटेके पराकाष्ठाक दिस जेबाक अछि, अर्थात प्रभुक वचनक सुनैमे, तकरा अपन जिंदगीमे लागू करऽमे बड्ड ईमानदार रहबाक जरूरत अछि। खाली संगे संगे चललासँ नहि हैत, खाली पढ़लासँ नहि हैत, मुदा तकरा सत्य रूपे अपना सभक जिंदगीमे लागू करबाक अछि। किएक तऽ प्रभुक वचन खाली किताबी बात नहि, खाली किताबी शिक्षा नहि, मुदा ओहि बातक व्यवहारिक बनेबाक अछि। एहि बातक ऊपर एहिठाम याकूब जोर दऽ रहल छथि आ ओ अपना बातक बता रहल छथि कि प्रभु अपन वचनक द्वारा एहि बातक बतौने छथि कि जे किछु शोर प्रभु अहाँके पाड़ि रहल छथि तकरा ध्यान दऽ कऽ सुनियौक आ प्रभुके शोरके कोनो अनेरेके गप नहि बुझियौक। एकटा ऐना एहि बातक प्रकट कऽ दैत अछि। एहि कथाक कथनाक ओ बाजि दैत छथि, अपन महिमाके प्रभुके महिमामे प्रकट कऽ दैत छथि। तहन बाजल जा सकै छै कि प्रभु एहि बातक एहि विधामे आब जे बातक ओ बाजि रहल छथि, जे बातक ओ कऽ रहल छथि, ओ बड्ड नीक नहि अछि। एक गोटे एक रोज गेला एकटा डॉक्टर साहेबके लगमे। हुनका डॉक्टर साहेब कहलनि कि यौ अहाँके एक्सरे कराबऽ पड़त, किएक तऽ अनेरे अहाँके बीमारीके पता हमरा नहि लागि रहल अछि। मुदा ओ गेलाह चिकित्सकके सलाह लऽ कऽ आ तहन ओ अपन एक्सरे करा कऽ अपन बीमारीके परीक्षण करबाक लेल डॉक्टर साहबके लगमे अयलखिन। तहन हुनका मोनमे ई रहनि कि हमरा लगमे तऽ कोनो बीमारी नहि अछि, ऊपरसँ तऽ हम बड्ड हृष्ट पुष्ट लागै छी। मुदा जहन डॉक्टर साहब हुनक एक्सरे देखलनि तऽ कहलनि कि यौ अहाँके तऽ बीमारी भऽ गेल अछि, अहाँके कमसँ कम 1 बरख तक दबाइ खाय पड़त। हुनका बहुत खराब बीमारी भऽ गेल रहनि। तहन ओ बुझि गेलाह कि हम भने ऊपरसँ बहुत सजग, बहुत हृष्ट पुष्ट आ नीक देखाइ पड़ै छी, मुदा हमर अन्तर बड खराब अछि। एहि तरहक सामान्य उदाहरण लऽ कऽ हमरा लोकनि देख सकै छी कि बहुत लोग ऊपरसँ बड नीक आ धर्मी आ भव्य देखाइ पड़ैत छथि, मुदा अन्तर मन हुनक विधर्मी, पापी, निष्ठुर, दयारहित रहैत छनि। प्रभुक वचन एहि बातक ऊपर जोर दऽ रहल अछि कि जहन अहाँके हृदय एहि तरहक अछि तहन अहाँ प्रभुक दयाके अपना ऊपर निर्भर भऽ कऽ नहि राखि सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ वस्तुतः अखन धरि प्रभुक दयाक अनुभूति नहि कयने छी। एक बेर हम एकटा गीतक अगुवाई करऽवलाके देखलहुँ हेँ, ओ बजलाह जे आब हम केओ ठाढ़ भऽ जाय। एहि तरहक बात कलिसियामे लगातार होइत रहैत अछि, ई कोनो नव गप नहि थिक। मुदा ओ जहन गौनाइ आरम्भ कयलथि तो बजलाह कि प्रभुके ऊपर अहाँ ध्यान दियौक। मुदा बहुत लोग जे ओतऽ ओहि कलिसियामे छलाह ओ सब केओ जे ओतऽ गबैया छलाह हुनके ऊपर सब केओ ध्यान देने रहथि। ई कोना पता लागलैक कि तुरन्ते एक गोटे हुनकामे सँ बजलाह कि अहाँ जे बजा रहल छलहुँ हेँ ओ नीक नहि छल, किएक तऽ अहाँ जाहि रीतिसँ बजेबाक चाही ओहि रीतिसँ नहि बजा रहल छलहुँ हेँ। तहन हुनका समर्थनमे कलिसियाक लगभग सब लोग बजलाह, बहुत कमे लोग चुपचाप छलथि। तहन गवैया पुछलनि कि यौ ई सब तऽ बाजि रहल छथि, अहाँ सब किएक नहि बाजि रहलहुँ हेँ कि हम जे बजा रहल छलहुँ हेँ ओ ठीक स्वरमे नहि रहैत। तऽ जे किछु लोग छलाह ओ कहलनि कि नहि, हमर ध्यान तऽ नहि छल अहाँ कोना बजा रहल छी, हमर तऽ ध्यान छल कि प्रभुक आराधना भऽ रहल अछि आर हम भजनमे लागल छलहुँ हेँ। स्पष्ट भऽ गेल कि बहुत लोग मंडलियोमे जाकऽ प्रभुक दिस नहि रहैत छथि, मुदा ओ सांसारिक विधाक दिस अपन ध्यान राखैत छथि आ लोकक गलती खोजैत रहैत छथि कि ओ की बजा रहल छलाह। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जे प्रभुक दास याकूब बाजि रहल छथि कि हमरा सब गोटेक आक्रमक नहि, आक्रमण करऽवला नहि, मुदा हमरा सब गोटेक विनम्र, विनीत, सरल होयबाक अछि। जाबे देर हमरा सब विनीत, सरल आ विनम्र नहि होयब, परमेश्वरक वचनक अधिकृत रूपे नहि बुझब। कने मने बुझि सकलहुँ हेँ, मुदा अधिकृत रूपे नहि बुझब। ध्यान दियौक, इब्रानियोक पोथी 4 अध्याय तकर 12 पद एहि बातक कहैत अछि। हमरा लोकनि एहि पदक बहुत बेर देखने छी, बहुत बेर पढ़ने छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ। वचन हमरा सभक सिखाबैत अछि जे अपन महिमाक अभिव्यक्त नहि करियौक, मुदा अपन जिंदगीसँ अपन प्रभुके, अपन उद्धारकर्ताके, अपन यीशुके महिमाके प्रकट करियौक। आजुक युगमे पवित्र बाइबिलक एकटा बड प्रसिद्ध पुस्तक अछि। ई बहुत बिकैत अछि, मुदा बड कम पढ़ल जाइत अछि। ध्यान दियौक, आजुक युगमे पवित्र बाइबिल एकटा बड प्रसिद्ध पोथी अछि। ई बहुत बिकैत अछि, मुदा बड कम पढ़ल जाइत छथि। ई बहुत प्रसिद्ध अछि, एहिमे कोनो संदेह नहि, मुदा लोक खरीदैत तऽ छथि, कीनैत तऽ छथि, मुदा पढ़ैत नहि छथि। ओ खाली अपन लगमे लऽ जाकऽ राखैत छथि आ कतहु अलमारी पर वा ताखा पर धऽ दैत छथि। कालान्तरमे ओहिपर गर्दा पर्दा पड़ि जाइत छैक। ई बड सकारात्मक बात नहि भेल आ ई नहि सकारात्मक विधा अछि। ओ अपना आपके बड विनम्र कयने छलाह, जाहिसँ मनुख सकारात्मक रहैक, जाहिसँ मनुख क्रियात्मक रहैक, जाहिसँ मनुख प्रभुके चिन्हैक, जाहिसँ मनुखक जिंदगीमे पिता परमेश्वरक महान काज स्थापित भऽ जाइक। यह सकारात्मक विधा छल जाहि बातक प्रभु यीशु मसीह अपन जिंदगी में प्रकट कयने छलाह। दोसर गप में ओ अपन जिंदगी से स्पष्ट कयने छलाह। 25 पद में हमरा सब परमेश्वरक ओहि वचनक देखै छी जे अपन कथा के बाजि रहल छथि कि हम कतेक अहाँक लग में, अहाँक सानिध्य में अयबाक प्रयास कऽ रहलहुँ हेँ। याकूबक पोथी 1 अध्याय तकर 25 पद के। मुदा जे मनुख स्वतंत्रताक सिद्ध व्यवस्था पर ध्यान रखैत छथि ओ अपन काज एहि द्वारे आशीष पौताह जे सुनि कऽ बिसराबैत नहि छथि मुदा ओ तहने काज करैत छथि। दोसर गप में अहाँ एहि बातक एहि तरह सेहो पढ़ि सकलहुँ हेँ। हमरा संगे निकालि लियौ याकूबक पोथी 1 अध्याय तकर 25 पद के। मुदा जे मनुख स्वतंत्रताक सिद्ध व्यवस्था पर ध्यान करैत रहैत छथि ओ अपन काज एहि द्वारे आशीष पौताह जे सुनि कऽ बिसराबैत नहि छथि मुदा ओ तेहने काज करैत छथि। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि एहिठाम प्रभुक महान दास याकूब पवित्र वचन में की बाजि रहल छथि। आ जे मनुख स्वतंत्रता में अपन सिद्ध इच्छाक दिस लगौने रहैत छथि बा लागल रहैत छथि, यह ओ बात थिक जाहि बातक परमेश्वर मनुख जातिक जिंदगी में सिद्ध करऽ चाहैत छथिन। आ ई स्वतंत्रता सिद्ध इच्छा अछि, ई मूसाक व्यवस्था नहि थिक, ई तऽ अनुग्रहक व्यवस्था अछि। याकूब व्यवस्थाक विषयमे एहिठाम नहि बाजि रहल छथि आ जे सामान्य विधाक ऊपर गपो नहि कऽ रहल छथि, मुदा ओ व्यवहारिक छथि। आब जहन संत पौलुस एहि बातक देखैत छथिन तहन ओ व्यवस्थाक ऊपर गप सेहो कने करैत छथि। एहिठाम ओ बाजैत छथि कि जे व्यवस्था प्रभु मनुखके देने रहथि ओ एहि द्वारा देने रहथि कि मनुख व्यवस्थित भऽ जाय, मुदा प्रभु यीशु मसीहके पठा कऽ परमेश्वर एहि बातक सिद्ध कऽ देलनि कि हुनका सभक जिंदगीमे अर्थात मनुखक जिंदगीमे प्रभु यीशु मसीहके सिद्ध इच्छा पूर्ण होइक। ओ तहन मूसाके व्यवस्थाक ऊपर गप करैत छथि संत पौलुस, आ जहन याकूब व्यवस्थाक ऊपर गप करैत छथि तहन ओ विश्वासक व्यवस्थाक ऊपर गप करैत छथि। यह दोनोंमे मूल अंतर रहनि। पुरना नियमक व्यवस्थामे प्रेम आर अधिकारक ऊपर गप कयल गेल अछि। नवा नियमक व्यवस्थामे प्यार और व्यवस्था दोनों के ऊपर गप कयल गेल अछि। आ तहन अहाँ एहि कथाके अपन विधामे देख सकैत छी कि प्रभु आजुक दिनमे अहाँके सिखा रहल छथि कि यीशुके प्रेममे बनल रहू। सोझ गप इएह भेल। यूहन्ना रचित सुसमाचार 8 अध्याय के 36 पद एहि तरह कहैत अछि, एहि दुआरे जँ अहाँक पूत स्वतंत्र करताह तहन सचमुच अहाँ स्वतंत्र भऽ जायब। यूहन्ना रचित सुसमाचार 8 अध्याय के 36 पद। एहि दुआरे जँ अहाँक पूत स्वतंत्र करताह तहन अहाँ सचमुच में स्वतंत्र भऽ जायब। तकरा बाद हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार 14 अध्याय के 15 पद में देखै छी, आ जँ अहाँ हमरासँ प्रेम करैत छी तऽ हमर आज्ञाक अहाँ सेहो मानब। एहिठाम हमरा लगातार क्रमबद्धमे दू बातक देखै छी। ओ प्रभु यीशु मसीह बाजैत छथि कि जँ अहाँ हमरासँ प्रेम राखै छी तऽ हमर आज्ञाक सेहो अहाँ मानब। गलतियोक पोथी 6 अध्याय तकर 2 पदमे संत पौलुस कहैत छथि, अहाँ एक दोसर गोटेक भार उठाउ आर एहि तरह मसीहके व्यवस्थाके पूरा करियौक। गलतियोक पोथी 6 अध्याय तकर 2 पदमे संत पौलुस व्यवस्थाक ऊपर गप कऽ रहल छथि जे प्रभु यीशु मसीहक व्यवस्था छनि। हमरा संगे आर एक बेर देखियौक, अहाँ एक दोसर गोटेक भार उठाबियौक आर एहि तरह मसीहके व्यवस्थाके पूरा करियौक। अर्थात मसीहके व्यवस्था व्यवस्थित मसीही जिंदगीमे आबैके चाही। पहिल यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 3 पदक जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि ओ कोना कऽ बाजि रहल छथि। किएक तऽ परमेश्वरसँ प्रेम रखबाक अर्थ ई होइत अछि जे हम हुनक आज्ञाके मानी। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि, आ जहन अहाँ स्वतंत्र इच्छासँ अर्थात अपन इच्छासँ किछु कऽ रहलहुँ हेँ तहन अहाँ बड्ड गम्भीर भऽ जाउ, किएक तऽ आगाँमे किछु रोक अछि। एकटा उदाहरण अहाँ लऽ सकलहुँ हेँ, जँ अहाँके लग गाड़ी अछि आ जँ अहाँ गाड़ी चलबैत छी तहन अहाँ स्वतंत्र इच्छासँ जहन गाड़ी लऽ कऽ बहरेलहुँ अपन घरसँ बाहरमे, अहाँके रोकि देलक सरकारक व्यवस्था चौराहापर, तहन की अहाँ अपन इच्छाके अनुसार गाड़ीके पार कऽ सकलहुँ हेँ? अहाँ कहबै जे नहि, किएक तऽ अहाँके सरकारक व्यवस्था अछि आ व्यवस्थाक अधीनमे भेनाइ अहाँके काज अछि, आ नहि तऽ अहाँ दण्डित कयल जायब। आर जँ अहाँ व्यवस्थाके तोड़बैक तऽ अहाँके कारणे बहुत लोक तकलीफमे आबि जेतैक आ बहुत लोकक प्राण सेहो जा सकैछ। तेँ मनुक्खके व्यवस्थाक अधीनमे रहबाक अछि। एहि बातक पवित्र पोथी बाइबिल सेहो कहैत अछि। तहन अपन कथाक महत्वक बुझियौक। अपन व्यवस्थामे लागल रहियौक नहि, मुदा प्रभुके व्यवस्थामे लागल रहियौक, जाहि बातक अनुशंसा प्रभु यीशु मसीह स्वयं अपन पवित्र वचनमे कयने छथि। प्रभु यीशु मसीहमे स्वतंत्रता अछि, एहिमे संदेह नहि, मुदा स्वतंत्रता के सदुपयोग करबाक अछि, स्वतंत्रता के दुरुपयोग करबाक जरूरत नहि अछि। ई वास्तविक स्वतंत्रता अछि, एहिमे संदेह नहि, मुदा स्वतंत्रता के सदुपयोग करबाक जरूरत अछि। हुनक व्यवस्थाक नहि भुला कऽ, मुदा हुनक व्यवस्थाक सृजनात्मक रूपेँ मनुख जातिके, अपन भायके, अपन बहिनके, अपन गामक लोकके सिखाबियौक, किएक तऽ मसीहके व्यवस्था तऽ स्वतंत्र करैत अछि। अहाँके स्वतंत्रता वा व्यवस्था एहि तरहक नहि अछि। अहाँ 10 आज्ञाके ऊपर चललहुँ हेँ। अहाँ 10 आज्ञाके जनैत छी जे पुरना नियमक एकटा महान आज्ञा छलैक। मुदा कालांतरमे जहन प्रभु यीशु मसीहके अवतरण भेलनि तहन ई नहि अहाँ बाजि सकलहुँ कि 10 आज्ञाके प्रभु यीशु मसीह टालि देलनि आ तकरा नहि मानलनि। हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक जिंदगीके जानैत छी, प्रभु यीशु मसीहक जिंदगीके सीखै छी। प्रभु यीशु मसीह अपन जिंदगीमे ओहि सबटा व्यवस्थाके मानने रहथि। प्रभु यीशु मसीह कहलनि कि हम एहि द्वारा एक काज कयलहुँ हेँ जाहिसँ परमेश्वरक व्यवस्था हमरा जिंदगीसँ पूर्ण होइक। की आधार नहि छल? ई आधार तऽ छल। आओर कतहु जाकऽ दोसर ठाम एहि सृजनात्मक निर्धारणके हमरा लोकनि सीख सकै छी। वास्तविक स्वतंत्रता प्रभु यीशु मसीहमे अछि। ई बात अहाँके 10 आज्ञाके तोड़बाक नहि, मुदा 10 आज्ञाके अनुसार चलबाक अछि। बहुत लोग बाजैत छथि कि अब 10 आज्ञा कोनो जरूरत नहि अछि। जँ जरूरत नहि रहतिक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातके संगठन, एहि बातके रचनात्मक भाव रखबाक जरूरते नहि छलैक। आजुक दिन परमेश्वर अपन धियापुताके बड ऊँच स्तर पर लऽ कऽ आयल छथि। अर्थात ओ चाहैत छथि कि हुनक धियापुता बड ऊँच स्तर पर रहैक आर एहि प्रकारे परमेश्वरक व्यवस्था हुनका जिंदगीमे झलकनि। अर्थात जे प्रभु यीशु मसीहक व्यवस्था अछि विश्वासीके जिंदगीमे प्रायोजित रूपे नहि, मुदा प्रायोगिक रूपमे झलकैक आ लोक देख कऽ बाजैके कि देखियौक आत्मिक स्तर लोकक कतेक ऊँच होइत अछि। एहि तरहे अहाँ अपन समाजक लेल, अपन गामक लेल, अपन देशक लेल एकटा उदाहरण ठहरब आर अहाँके कारणे अहाँके देश, अहाँके समाज, अहाँके गाम प्रभुके शान्तिके अनुभूति करतथि। आजुक युगमे सम्पूर्ण शान्तिके जरूरत अछि। पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि बिनु शान्तिके राजकुमारक केओ एहि संसारमे शान्तिके स्थापना नहि कऽ सकैत छथि। जाबे देर हमरा सब हृदयसँ एक राष्ट्रक रूपमे प्रभुसँ आह्वान नहि करबैक, ताबे देर हुनक शान्ति हमरा सभक राष्ट्रमे, हमरा सभक गाम समाजमे, हमरा सभक प्रदेशमे नहि आयत। अहाँक वा हमरा अपन राजक लेल, अपन देशक लेल, अपन कानून व्यवस्थाक लेल प्रार्थना करबाक जरूरत अछि आ सत्य हृदयसँ करबाक जरूरत अछि। एहि बातक जानकारी पवित्र पोथी दऽ रहल अछि। पवित्र पोथीमे एहि बातक सिखाओल गेल अछि कि जे मनुख अपन राष्ट्रक लेल प्रार्थना नहि करैत छथि, अपन देशक लेल प्रार्थना नहि करैत छथि, अपन समाजक लेल प्रार्थना नहि करैत छथि, अपन लोकक लेल प्रार्थना नहि करैत छथि, ओ कहियो नीक विश्वासी नहि भऽ सकैछ। हमर मित्रवर, प्रभु अपन व्यवस्थाक अनुसार काज कऽ रहल छथि। ओ अपन बेटाके अपन व्यवस्थाक अनुसार हमरा सब गोटेक लेल दऽ देलनि। प्रभु अपन व्यवस्थाक अनुसार अपन बेटाके पठा कऽ अपन सबसँ कीमती बात मनुखक नजरिमे छोड़ि देलनि, जे कालान्तरमे हमरा लोकनि देखै छी ओ मनुखक लेल दुःख उठौलथि, दुःख भोगलथि आ जेना हमरा लोकनि एकटा दुःख भोगी इंसान छी, हुनको एहि तरहक दुःख एहि संसारमे उठाबऽ पड़लनि आ तकरा बाद हमरा सभक लेल ओ अपन प्राण दऽ कऽ सूली पर बातक सिद्ध कऽ देलनि कि देखियौक कि पिताक पुत हुनक आज्ञाके, हुनक व्यवस्थाके मानलथि, जाहिसँ अहाँक आनन्द पूर्ण भऽ जाइक। अहाँक आनन्द पूर्ण करबाक लेल, अहाँक जिंदगीके सकारात्मक बनेबाक लेल प्रभु यीशु मसीह अपन प्राण सूली पर चढ़ि कऽ दऽ देलनि। एहि बातक क्रियात्मक रूप एहिठाम याकूबक पोथीमे बताओल गेल अछि। याकूब गप कऽ रहल छथि कि अहाँके व्यवहारिक होबाक जरूरत अछि आ जँ अहाँ प्रभुके धियापुता छी तऽ एहि बातक बड स्पष्टतामे बाजि रहलहुँ हेँ वा बाजि सकलहुँ हेँ जे मनुखक बड स्पष्ट कऽ दैत अछि आर आगाँ लऽ जाइत अछि। आ जँ केओ अपना आपके भक्त बुझैत छथि आओर अपन जिह्वा पर लगाम नहि दैत छथि, मुदा अपन हृदयके धोखा दैक, तऽ हुनक भक्ति व्यर्थ अछि। याकूबक पोथी 1 अध्याय तकर 26 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ याकूबक पोथी 1 अध्याय तकर 26 पदके। आ जँ केओ अपना आपके भक्त बुझैत छथि और अपन जीवा पर लगाम नहि दैत छथि, मुदा अपन हृदयके धोखा देके, तऽ हुनक भक्ति व्यर्थ छनि। धर्म और धार्मिकता पवित्र बाइबिलक शब्द नहि थिक। नवा नियमक कोनो लेखक एहि बातक ऊपर जोर नहि देने छथि। ओ स्पष्टता में बाजैत छथि कि धर्म आ धार्मिकता नहि, मुदा प्रभु यीशु मसीह के आत्मिकता, प्रभु यीशु मसीह के प्रेम जे पिताक प्रेम अछि, तकरा अपना जिंदगी में लागू करबाक अछि। आब अहाँ सब हमरा एहिठाम आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ सब पुनः भेंट हैत। जेना अहाँ सब हमरा एहिठाम लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँके जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।